अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी भारतक पहिल Namo Bharat RRTS regional rapid transit system यानी कि क्षेत्रीय तीव्र परागमन प्रणाली केर उद्घाटन कयलनि, जाहि में पूरा दिल्ली मेरठ नमो भारत गलियारा आ मेरठ मेट्रो के राष्ट्र के समर्पित कयल गेल। पीएम लगभग 12,930 करोड़क परियोजना समर्पित कयलनि। एहि सँ पहिने पीएम मोदी नमो भारत और मेरठ मेट्रो केर हरियर झंडा देखौलनि। एकर बाद प्रधानमंत्री नरेंद्र मोदी शताब्दी नगर सँ मेरठ दक्षिण स्टेशन धरि सफर सेहो कयलनि, जाहि मे हुनका संग 17 लोक छल। अमेरिका पूरा मध्य पूर्व में विभिन्न स्थान पर तैनात अपन सैन्य कर्मी के दोसर जगह पर स्थानांतरित करे केर काज शुरू क देलक अछि। ई बदलाव ईरानक संग सीधा सैन्य मुठभेड़ केर बढ़ैत खतराक जवाब में कयल जा रहल अछि। द यरूशलेम पोस्ट आ द न्यूयॉर्क टाइम्स के हवाला सँ खबर आयल अछि कि पेंटागन केर अधिकारी के अनुसार कतर केर अल उदीद बेस सँ सैकड़ों सैनिक के स्थानांतरित कय देल गेल अछि। सुरक्षा एजेंसी आईएसआई समर्थित एकटा पैघ आतंकी साजिश केर भंडाफोड़ कयलक अछि, जाहि मे एखन धरि पश्चिम बंगाल और तमिलनाडु सँ 8 लोक के गिरफ्तार कयल गेल अछि। दिल्ली पुलिस के सूत्र सँ पता चलल अछि जे इंडिया एआई इम्पैक्ट समिट केर दौरान 4 संदिग्ध दिल्ली पहुंचल छल और फ्री कश्मीर केर पोस्टर लगा देलक। शहर के कतेको इलाका मे ओ रेकी सेहो केलक। शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद पर लागल आरोप के संबंध में अखिलेश यादव कहलनि जे जौं रामभद्राचार्य के शिष्य छथि त गलती भेल जे हम कहियो एक बेर रामभद्राचार्य के खिलाफ 420 केर केस वापस ल लेलहुं। समाजवादी पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष आ पूर्व मुख्यमंत्री अखिलेश यादव एकटा प्रेस कॉन्फ्रेंस में मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ के तीक्ष्ण निशाना बनौलनि। सपा प्रमुख अखिलेश यादव कहलनि जे हुनक कपड़ा सँ हमरा सबके धोखा देल जा रहल अछि। बिहार में शराबबंदी कानून मुख्यमंत्री नीतीश कुमारक सत्ता में रहबाक एकटा मुख्य कारण अछि। एहि बीच बिहार में शराबबंदी कानून के समीक्षा के मांग बढ़ रहल अछि। आब भाजपा के दिस सँ एकटा पैघ बयान आबि गेल अछि, जाहि सँ नीतीश कुमार के तनाव बढ़ि सकैत अछि। बिहार भाजपा विधायक विनय बिहारी एहि पर जवाब देलनि अछि। हुनक मानब अछि जे बिहार में एहि प्रबंधक कोनो मतलब नहि अछि आ एकरा ठीक सँ लागू नहि कयल जा रहल अछि। काल्हि दिनांक 22 फरवरी के प्रातःकाल 10 बजे से चिमनबाग मैदान में डॉक्टर हेडगेवार स्मारक समिति व भारतीय भाषा संवर्धन समिति के तत्वावधान में अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस मनाओल गेल। एहि कार्यक्रम में 18 भाषा के प्रतिनिधि अपन कला प्रस्तुत कयलनि, संगहि हर क्षेत्रक व्यंजन के स्टॉल सेहो लगाओल गेल छल। बेनीपुर प्रखंडाधीन नवादा स्थित भगवान मैदान में शेर बिहार सुखदेव पहलवान स्मृति कप केर चारिम क्वार्टर फाइनल मुकाबला रमौली क्रिकेट टीम आ सुसारी क्रिकेट टीम के बीच खेलल गेल। एहि मैच में शानदार प्रदर्शन करैत Susari cricket team Ramauli cricket team के पराजित क सेमीफाइनल में अपन जगह पक्का क लेलक। बेनीपुर प्रखंड मुख्यालय में आयोजित रोजगार सह मार्गदर्शन मेला में क्षेत्रक शिक्षित युवा सब में जबरदस्त उत्साह देखबा में आयल। भोरही सं मेला परिसर में युवा सभक भारी भीड़ उमड़े लागल। रोजगार आ कौशल प्रशिक्षणक अवसर के ल के युवा सब में खूब उत्साह देखल गेल। युवक सभक संग संग युवती सब सेहो बढ़ि चढ़ि क अपन सहभागिता दर्ज करौलनि। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के लोकप्रिय रेडियो कार्यक्रम मन की बात के भाजपा महिला मोर्चा के जिलाध्यक्ष निभा देवी के नेतृत्व में बेनीपुर प्रखंड क्षेत्रक लक्ष्मीपुर गाम में उत्साह पूर्वक सुनल गेल। कार्यक्रम में बहुत बेसी संख्या में महिला कार्यकर्ता आ स्थानीय महिला सभक सहभागिता रहल। सांगठनिक जिला दरभंगा पूर्वी के विभिन्न बूथ सब पर देशक दिव्यदर्शी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के मासिक लोकप्रिय रेडियो जनसंवाद कार्यक्रम मन की बात के भाजपा कार्यकर्ता आ आमजन उत्साहक संग सुनलनि। मैथिली साहित्य महासभा मैसाम द्वारा 21 फरवरी 2026 के अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस के अवसर पर आयोजित वार्षिकोत्सव कार्यक्रम दिनक 3 बजे सौ साँझ पहर 9 बजे धरि दीनदयाल उपाध्याय मार्ग नई दिल्ली स्थित मालवीय स्मृति भवन सभागार में मैथिली भोजपुरी अकादमी दिल्ली के सहयोग सौ मैसामक 11 बरख पूर्ण होयबाक उपलक्ष्य में गोसाउनी गीत आ दीप प्रज्वलनक संग आरंभ भेल। कार्यक्रम अत्यंत भव्य आ अलौकिक रहल, जे कुल 3 चरण में संपन्न भेल। विद्यापति चेतना समिति के तत्वावधान में रवि दिन पूजा भोजशाला में अधिकारी के बैसार भेल, जाहि में 5 अप्रैल के सुपौल में अंतर्राष्ट्रीय मैथिली सम्मेलन, 25 अप्रैल के जानकी नवमी आ मैथिली दिवस के सफलता के संबंध में विस्तृत चर्चा भेल। रियल एस्टेट क्षेत्रक अग्रणी कंपनी ट्राइकलर समूहक दरभंगा कार्यालय में रवि दिन कंपनी का 16वां स्थापना दिवस के उपलक्ष्य में ग्राहक लोकनिक संग होली मिलन समारोहक आयोजन कयल गेल। कंपनी के प्रादेशिक परियोजना निदेशक मनोज कुमार झा का अध्यक्षता में आयोजित समारोह में कंपनी के आला अधिकारी लोकनिक संग ही पैघ संख्या में कंपनी सं जुड़ल ग्राहक लोकनि सेहो अपन उपस्थिति दर्ज करौलनि। सहरसा के बटराहा वार्ड नंबर 36 स्थित किंडर गार्डन विद्यालय के 26 वार्षिक समारोह के आयोजन सभागार में धूमधाम से भेल। कार्यक्रमक उद्घाटन एमएलसी डॉक्टर अजय कुमार सिंह, जिला कला एवं संस्कृति अधिकारी स्नेहा झा, इग्नू के पूर्व क्षेत्रीय निदेशक doctor Shambhu Sharan Singh, Ram Kumar Singh, Kislay Krishna, doctor R K Ravi, doctor Mukesh Kumar Singh, Pramod Kumar Singh, school के निदेशक अजय कुमार सिंह एवं शांभवी कुमारी द्वारा संयुक्त रूप से दीप जरा के कैल गेल। मंच संचालन आनंद झा केलनि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।